सब्सक्राइब करो हमारे यूट्यूब चैनल के, घंटी के निशान को दबाओ नबका वीडियो सबसे पहले दिखवाक लेल। दरभंगा जिला अंतर्गत बेनीपुर अनुमंडल क्षेत्र के महिनाम पौहदी गांव स्थित कमला नदी के तट पर 200 वर्ष पुरान बाबा सिद्धेश्वर नाथ मंदिर में सावनक प्रत्येक सोमवारी के भोले बाबा के विशेष रुद्राभिषेक होइत छनि। एहि मंदिरक स्थापना 200 वर्ष पूर्व जोगियारा स्टेटक मालिक ललित प्रसाद के वंशज केने छलथि। एहि मंदिरक रखरखाव लेल 17 बीघा जमीन दान में देने छलथि। ई अखनो मंदिर के संपत्ति अछि। बुजुर्ग सबक कहब छनि जे मंदिर में माघी पूर्णिमा, कार्तिक पूर्णिमा, शिवरात्रि आ सावन में बाबा भूतनाथ के विशेष पूजा कयल जाइत छनि। ओहि अवसर पर अतय भव्य मेलाक आयोजन सेहो होइत अछि। शिवलिंग स्थापित एहि मंदिर में जे भक्त नीक मोनसँ बाबा भूतनाथ के पूजा अर्चना करैत छथि, हुनकर मनोकामना अवश्य पूर्ण होइत छनि। मंदिरक स्थापना के उपरांत एकर देखरेख सीताराम दास बाबा करैत छलथि। हुनकर देहांत भेला के बादसँ एकर देखरेख चित्रकूट के महात्मा तपस्वी सरकार द्वारा कयल जाइत रहल अछि। तपस्वी सरकार द्वारा मंदिर प्रांगण में बहुते विकासात्मक कार्य में महिनाम पौहदी, सजनपुरा आ कटबासा गांव के लोग बहुते सहयोग कऽ रहल छथि। बाबा भूतनाथ मंदिर संबंध में पूर्व विधायक महेंद्र झा आजाद कहैत छथि जे जाहि जगह पर मंदिर के स्थापना भेल अछि ओतय पहिले शमशान घाट छल। बाबा सिद्धेश्वर नाथ मंदिर के स्थापना के बाद एहि मंदिर के नाम बाबा भूतनाथ मंदिर भऽ गेल। एहि मंदिर के पर्यटक स्थल के रूप में घोषित कऽ देल गेल अछि। अगर ई प्रस्तुति नीक लागल तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, संगे घंटी के निशान के दबा देबै नवका वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। तऽ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।